हम कुसुम चारिटा होलीपर चुटकुला बाजि रहल छी जे हमसभ केना होली खेलाइ छलियै आओर सभ हँसै छलियै। होली दिन हमसभ सभ पीसी सब मिल कऽ होली खेललियै, खूब रङ्ग अबीर सब खेलेलियै। आ तहन आङ्गने आङ्गने हमसभ जाइ छलियै होली के रङ्ग लगाबऽ लए, तऽ सब की करै छलै, अपन केबाड़ बन्द कऽ लैत, केबाड़ बन्द कऽ लैत। तऽ सब दीदी सब कहलकै, पीसी सब की जे गै किछु बहाना बनेबै तखन ने केबाड़ खोलतौ, आ नहि तऽ केबाड़ तऽ बन्दे रखने रहतौ। तऽ सब गोटा हमसब नाटक केलियै की कहलियै, यै दी भौजी केबाड़ खोलू ने, हमरा सबके बड्ड भाँग लागि गेल हँ, बड्ड भाँग लागि गेल। हमसब कहियै, ये काकी केबाड़ खोलू, बड्ड हमरा सबके भाँग लागल अइ, तऽ हमसब जल्दीसँ ने खेला खेला कऽ जायब। हुनका सबके ततेक हमसब ताल करियै जे ओ सबके भेलनि सच्चे बुझाय भाँग पी पी लेलकैया, तऽ एकरा सबके भाँग लागल छै। आउ गे बौआ, कानमे अहाँके तेल दऽ दै छियै। बाप रे बाप, कते लए कथी लए भाँग एते पी लेलहुँ हेँ यै, की करू, सब हमरा सबके जबरदस्ती भाँग पिया पिया देलक। पी लेलहुँ हँ, बड्ड लागि गेल। कहलियै भौजी सबसँ कनि खेला लै छी, काकी सबसँ खेला लै छी। सब गोटा मिल कऽ जहने हम बाहर निकलली कि सब हुनका लगा देलकै, यै ई की केलहुँ, ई की केलहुँ? तऽ की कहै छी, नहि जे बहाना करितहुँ तहन तऽ अहाँ घरेमे रहितहुँ। तैँ कहलहुँ हेँ, केहन लागल से कहब होलीके।